हमरा बाड़ी ने बड़का छलिया फरल केरा के घर, तऽ हम सोचलिया कि सौंसे गाँव ने बाँटि दै छियै, ओनाहितो अपना हम देवी देवताके चढ़ेलियै आ जे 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 खतै तकरा सबके हम उताने खरी लऽ कऽ चलि जेबै। कनिया हे कनिया, गेदैया गेदैया दोकानो पर नहि छै कनिया। हे ई कथी करै छौ या कनिया? एनी आबा न। काकी, सानी लगबै छियै, गायके बाहर नहि करबै। ये कनिया, एते रौदा ने तू कथी करै छ? तहु ने एहन जान छौ तोरा। आथिन आथिन काकी, एने बैठथिन। कनिया गेदैया गेदैया, की कहै छ कनिया, की कहै छ? हम तऽ अपने तबाह रहै छी। गेदैया गेदैया, ऊपरे ने। बाप रे बा। कनिया, तू तऽ जानिते छा कि हमरा बाड़ी ने कते बड़का केरा के घर छलै फरल। बाप रे बाप। एते टानी के छलै, ई लाठी जे होय तते टानी के छलै सौंसे फरल। टोला में हिनकर केला के खिस्सा होय के, बाप रे, लगै छै लोक जकाँ लमगर परगर केला छै। अहाँ गमाइ गमाइ बड़ मेहनत कऽ के हम केरा रोपली। कनिया, से तऽ तू जानिते छह कि हमरा सन के आत्मा केकरो होती धोछा धोची के आय। हमरा जब कुछो रहै फरल तऽ हम सौंसे गाँवमे बाँटि दै छियै, मगर धोछा धोछी एक बार इहो नहि कहै छै कि हमरा दिया तऽ हमहूँ दे जाके दऽ अबै, से नहि। से तऽ ठीके कहै छथिन काकी। हिनकरा तऽ लतियो फतियो फड़ै छनि तऽ देखै छियनि भोर टोला लोकके दै छथिन। ये काकी, आब दिन दुनिया खराब भऽ गेलै हन। नया नया बेटी पुतोहु अबै छै, सास पुतोहुमे तऽ पटैने नहि होइ छै। सासके तऽ लोक खाइए लए नहि दै छै आ केकरा के बैन तिहार दै छै। मगर हम दोसर जिका नहि छियै कनिया, हम जे छी ने से तऽ हमही छियै। केहन छी ने हम कि दिना देखर सबके सिया बेटा के मुमुर मुमुर के खाइ छियै कनिया। हाँ काकी। लाला कनिया लाला। ओहि हमरा एलखिन हन दै लए। गमाइ गमाइ तऽ केकरा दे दिया लागी? सौंसे गाना तऽ बाँटि लेलिया आ हम सोचलियै अपना पुतोह के कनि दऽ अबै छियै। जाके हम कहै छी कि जे निकालथिन काकी जन दोसर के दै। गमाइ गमाइ सौंसे गाना बाँटि लेलियै। धला तोही धला। तऽ एते माने दै अनहाइ छथिन तो हमरा? तोरा पेट में धिया पुता छौ तऽ तोरा तऽ मन तऽ हेबे करतौ ई सब से खाइ तऽ के। से तऽ काकी, काल्हि से मोन बौआइ छलै कि हिनकरा जाउत के कहलियै कि से कने हमरा आनि देब एगो केला, जाय बाजार। हम बुझी छलियै, बुझी छली कि तोरा पेट में धिया पुता हो तऽ तोरा खाइ के मन करबे करतो। लला पूरा तो ही लै राखि ले। लथिन ने चंगेरी ने जाथिन, फिर के जेतन दै लए? हमरा घर में के छै? असगरे हम परेशान रहै छी काम काज से, बुझलखिन? खा लो ना कनिया गो, खा के देखा ने मीठे की कथी से। आँय, खा के केला तऽ देखो लेकिन ना। मोटगरे मोटगरे छन काकी। गे माय गे माय, हम छी ने लोटल, हमर केरा तऽ मोटाइले मोटाइले है। कहलियन कि एगो गाछ हमरो दथिन ने तऽ हिनका जात के कहबै लगा देथिन ओहि। कनिया, हमरा घर पर मारे गाछ केना नि लब के रोपि दी छौ बाड़ी हँ, में? ओ भराठ में नहि छै? हँ। लगा देथिन तऽ साग सब्जी तऽ हेतै कम से कम। खो धो छिखो, तिहन केना पेस देने छी, तिहन केना पेस देने छियौ कि ओही लागल तोहर बच्चा सुधा भऽ जेतौ, सुधा भऽ जेतौ। खो धो छिखो। बाप रे काकी। बुझाइ पड़ियै हमर मंत्र काम करि गेलै, काम करि गेलै हमर मंत्र। खो धो छिखो। कनिया, की होइ छौ? पता नहि काकी, ये पेट में हमरा दर्द उखड़ि गेलै ये। दर्द केना नहि उखड़तौ? ये तऽ मौका छै धोची तोर पेट में के बच्चा के मरऽ के। आ तऽ तोरा घर पर क्यों नहीं छौ, क्यों नहीं छौ? कौन छौ, कौन छौ? खड़ा कर वाली हमर बच्चा न जाए खाली। दाची, आब तू देखिए पहिने तोहर पेटना का बच्चा के हम नहीं हका हकी के डाइन बन गेली तऽ फेन कथी लागी? तोरे पेटना का बच्चा के मार के आ हम हका हकी के डाइन बन जबै, आई दुनिया पर राज करबी, दुनिया पर। लोक सब कहै छै कि गाँव घरमे दोकान नहि चलै छै। रे मुँह ठोर नीक लग रखतै तब ने चलतै। आँय, हमर दोकान देखियौ गाँवेमे छै आ तैयो जे है से भीड़ लागल रहै छै। दिनमे 7 बेर बाजारसँ सामान आनै छी आ तुरन्त बिक जाइ छै। आँय, देखियौ तऽ फेर जे है से एक कार्टून सामान आओर लऽ कऽ एलियै हन। आँय रे भाइ, की भेल यै? आँय? यो जल्दी से हमरा जान बचा लिअ ने यौ अपने यौ। ए भाइ, अहाँके जानमे की भए भेल ग से जे से जल्दी से जान बचा लेबै। अखनिये हम गेलियै बाजार सामान लऽ के एलियै हन आँय, आ तुरन्तेमे अहाँके की भऽ गेल? यो यो कुबरी काकी आयल रहे, ई केला दऽ कऽ गेलै। कुबरी काकी आ ई केला दऽ के गेल ग? हाँ, देखै छियै, सोहि कऽ कनि गो मुँहमे कऽ लेलियै हमे आ खाइते हे मात्र हमरा भगवान, दर्द उठि गेलै। हे अहाँके दिमाग कतऽ रहैया, कतऽ रहैया आँय? एना के अहाँके समझा देने छी एक से दिना कि जैसे कुबरी बुढ़िया एक नंबर के डाइन छै, ओकरा से लाट घाट नहीं रखू, दोकानो आबै छै कोनो सामान ले तऽ नहीं दियौ, आ तैयो अहाँके दिमाग कतऽ चलि गेल रहै, कतऽ? यौ, अहाँ तऽ जानै छियै हमरा अपने दूजी बार जानिए। हाँ। खाइते के मन होइत रहैया। दूजी बार जान छै तऽ जे मन हैत से कऽ लेबै। आँय, आब झेलू झेलू, पेश देने हेतै उ, पेश देने हेतै। लिअ यौ, हमर जवाब। बचा लिअ। यौ, हमरा बच्चा के घिचने जाइए। केम्हर गेलै कुबरी बुढ़िया, केम्हर गेलै? पकड़ि के नहि भेल मारल झोटा पकड़ि कऽ। अरे बाप रे, यौ केला खाइते हमरा दर्द उखड़ि गेल। खो हम मम्मी, केला खो ना केला, खो ना केला। आँय, कखनो जे सएह के बात मानबही तब ना। हे, की करू, की करिए? जाइ छी, जाइ छी हम ओझा के बजा के लाबै लऽ के अबै छी, वएह झाड़तै फुकतै तऽ ठीक है। यौ अपने यौ मैं गे। मौगी हमरा पेड़ के राखि देने है, एक नंबर के मत सुन मौगी है, ए बाते नहीं सुनैत रहे छै। अखन जे पेश देलकै या तऽ की हेतौ, की हेतौ? यौ, जादू करू ने यौ, हमर जान बचा। जाइ छी बाबा के बजा के आनै छी। अभी तक हम कते भूत के पकड़ पकड़ के एहिमे धऽ देने छियै से हमरो था नहीं है। अरे हमरे नाम है ना बाबा घोड़ी चंडाल, जे अकेले पूरा देश में पूरा राज्य में हम राज कर रहल छियै। अभियो एहन भूत के पकड़ के आनने छियै जे फूल में एकरा हम जब्बा कऽ के मरोड़ के एकरा एहिमे धैने छी हम, एकरो एहि आगिमे हम धऽ के भयंकर चंडाल अघोरी बनऽ चाहै छी, भयंकर अघोरी। अरे एकरे माला हम लगेने छी ने, हमरा क्षेत्रमे केओ नहीं आ सकी है, केओ नहीं, केओ नहीं आ सकी है। जै घड़ी के आते एकरा पकड़ के हम बाबा, बाबा गोर लगे छै बाबा, बाबा कनि हमर घर पर चला बाबा, बहुत बड़का समस्या भऽ गेल है। हमर घर वाली के पेट में दर्द उखड़ गेल है। है तोरा घर वाली के पेट में दर्द उठे ले तो जो डॉक्टर के पास लके जो। बाबा एहन दर्द, एहन दर्द नहीं, कियाकि हमर घर वाली दूजीवा जान छै, एकरा पेट में धिया पुता है, लेकिन अखन टाइम नहीं पूरा लेगा हो नारी के। की आ बात ताहिसँ छौ? पहिले दर्द उखड़ गेलै बाबा, हमरा बुझाइया डाइन जोगिन वाला बात छै बाबा, कनि चला ना। अच्छा ठीक है, तू आराम से रह, आराम से रह, अभी दूध के दूध पानी के पानी कर देबै हम, तू टेंशन नहीं कर, टेंशन नहीं कर, चल चल बाबा कनि चला जल्दी। आबै छियौ, एहने धुआइत रहिए, एहने धुआइत, अच्छा से कतौ नहीं जाइए। आबो ना बाबा, बस इएह घर हमर है, देखै छी घरे में दुकान खोल देने छियै बाबा। हैया देखो हमर घर वाली के देखै छ, इएह केला खेलकै ने तखनिये से दर्द उखड़ि गेलै बाबा। बाप तो दुकानदार के जाके कहती तो हमरा लगे चले ले। बाबा से बात नहीं, ई केला दुकानदार के नहीं है। केकर है? ई कुबरी बुढ़िया के केला है। कुबरी बुढ़िया के? हाँ। बाबा। अब वह केला देलका तखन से एना भऽ गेलै बाबा। हमरा जान बचा दियौ बाबा। कुबरी बुढ़िया तो हमरा राज में आके कुछो नहीं हेतै, कनि एम्हर घुस। तू जमा रहल छे, हिला देबो तोरा, हिला देबो। ओरिया के बैठो, ओरिया के बैठो बाबा, कनि देखा देखा बाबा। ओरिया के बैठो बाबा जल्दी। एन्नी बैठो, एन्नी चक्कर लगाबऽ पड़तै एकरा, चक्कर चक्कर लगबऽ पड़तै। हाँ। कनि कोई बात नहीं, कुछ ओरिया के बैठो, ओरिया के। घुसकू ना। यौ कतऽ लऽ जाइ छियै हमरा? कनि और घुसा ना, कनि और घुसा ना बाबा, झाड़त अहाँके। हाँ हाँ ठीक है। नाम की है नाम? आय हमर नाम शनिचरी देवी। शनिचरी देवी, शनिचरी देवी के तो एकरा बच्चा के कोई के तो मारा चाहे छी। ए, तोरा हम छोड़बो ना, तोरा छोड़बो ना। ए बाबा, जान बचा लियौ। ऐ हम नहीं जाना लियो गे देवी गे, केना तो कैले गे, गे कुबरी है कुबरी गे बुढ़िया गे, बान्ह तो देल। ऐ हाय दीनानाथ, ऐ साखी रहिया, ऐ हमरा जानी, ऐ तू ही जनिहा, ऐ हमर बच्चन खाली ना जइहा। ऐ कलकत्ता से काली माँ, ऐ पटना से पटन देवी माँ। देख देख। हाँ बाबा, की भऽ रहल है? कुबरी बुढ़िया हमरा बांध के रोक रहल अभियो। कोई बात नहीं, नेंगरा बाबा के बजाबे ने सब ठीक भऽ जेतै। नेंगरा बाबा के बोलैया। हाँ। नेंगरा बाबा चलि अतै, एके झटका में एकरा हम दूध के दूध पानी के पानी बोला देबै। बाबा जल्दी करू, हमरा बच्चा के जान जा अच्छा, रहल ठीक ये। करो। हमर बच्चा कितने जा रहल ये। आई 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 नंगरा बाबा, आई हमरा देह पर सवार हो, आई जल्दी हमरा शक्ति ला। आई नंगरा बाबा, आई कुबरी बुढ़िया के बांध के काट। ए हम ना जानी, ए तू ही जइहे, ए हमर वचन खाली नहीं जाए। आई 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 गे कहा बा तू गेले गे कुबारी गे, हमरा तू ना चैले गे, गे कोना तोहर विपद हम कैलियौ, गे कोना तोहर विपद हम कैलियौ, जे वंश के तू मार ले गे। आई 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 बिसरपट्टी के अनिल भगत, ए हाजिर होकर, ए हम ना जानी। है गोरखपुर से गोरखनाथ बाबा, हे जल्दी आवा। है कलकत्ता से कमला माई, हे कमला माई। बाबा, बाबा, केना भेलै? आराम भेलै? हमर घरवाली बेहोश भऽ गेलै बाबा, बचबो नहि करै। बाबा, तो हमर वचन निभैले नगरा बाबा। जो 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 पूछ। बाबा, हमर घरवाली पूछ। बेहोश भऽ गेलै बाबा। पूछ याय ले। याय याय, उठू ना, उठू ना याय। हाँ, हाँ, होश आबि गेलै, होश आबि गेलै। पूछ, आराम हो? आराम भेल ये? हैं? हाँ यौ। आँय? हाँ, आराम। आब दर्द आराम भऽ गेल? हाँ बाबा, आराम भऽ गेल। रे केना नहीं आराम हो तो केना ना रे केना के हम मनुष्य देवा देवी के टिकी पकड़ के हम एकरा उल्टा उल्टा के एकरा नचा नचा के अपना जेबी में रखे छी, जेबी में। हाँ हाँ बाबा, अहाँ बहुत शक्तिशाली बाबा छी, ठीक कऽ देलियै हमर घरवाली के। एकरे सबके माला देल है नहीं हमरा। हाँ बाबा, ये देखलियै, ठीक कऽ देला बाबा ने। आ हमरा देश में आ हमरा समाज में कुबरी बुढ़िया ला चला लेते, कहियो नहीं, कहियो नहीं। बाबा, बड़ परेशान करे है गाँव घर में कुबरी बुढ़िया। उ धोचिया भैबा कटनी रारी जैते यार त बढ़न ल के झटबै। हम की जाने गेली मीठी मीठी बोल के आई हमरा बच्चा के मारे ला आयल। है बाबा घोड़ी चंडाल के राज में कुछो नहीं देबो हम, कुछो नहीं। बाबा, कहियो ना और केला खेते, इएह केला खेल के तें द्वारा ना भऽ गेल छलै हम। आब न हमरा माफ कर दिअ, आइ के बाद से हम अहाँ के न बात नहीं काटब। जे खाए के होतो तोहरा पर आदमी हो, एकरा बोल दुकान से जतऽ से होती तोरा भाई भाई भरपाई करतो। बाबा, कोनो कमी है? देखियो, दुकान में हर दिन जे है से सामान भरते रहै छियै। तब? आँय, कोनो चीज खाय के जे है से कमी ठीक नहीं। हौ। आ तब लोग सब दे है तऽ जे है से खा ले। हमरा जाय पड़तै, हम अपन काम छोड़ के तोरा काम में एली हुआ। दुनू प्राणी साँझ होते मुड़ी टेकली है, जंतर रहली है जंतर। जे भी जे रहबे, जे भी जे आनंद रह। ठीक छै बाबा। जय जय। कहियो ना दर्शक बंधु सबके, अहाँ जकाँ गलती नहि करतै से। देखियौ दर्शक बंधु सब, ठीके कहै छथिन हमर घरवाला, एना बलकट हमरा जकाँ नहि बनब। और खास तौर पर एहन जान रहए तऽ केतनो हित लग रहए, कोइ किछु दिए तऽ दोसरा घरके नहि खाइ पिए। केकर मोन कखन केहन होइ छै के जानै छै? तऽ जे गलती हम करी से अहाँ सब नहि करब। और बाद बाकी वीडियो नीक लागल है तऽ लाइक कर देबै, चैनल पर नया छै तऽ सब्सक्राइब कर देबै, साथ में शेयर दबा के करब। चलो यहाँ के साथ जय मिथिला, जय मैथिली।